टी डब्ल्यू आर इंडिया के माध्यमसँ प्रस्तुत आशक इजोतमे अहाँ सभ लोगके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम सभ लोगके लेल अछि जे नाना प्रकारके वा तरह तरहके विपत्ति, उलझन आ अशान्तिमे पड़ि कऽ सच्चा जीवनके ज्योतिसँ भटकि गेलहुँ अछि आ हुनक नहि मालूम छनि कि जीवनके नीक ज्योति की अछि। जँ देखू पवित्र शास्त्र बाइबलमे जीवनके ज्योतिके दर्शायल गेल अछि। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू कि परमेश्वर कोना कऽ कऽ अहाँसँ मार्गदर्शन करै छथिन। मैथिली कार्यक्रममे जे अहीँक कार्यक्रम अछि, हम अहाँक अभिनन्दन आ स्वागत प्रभु यीशु मसीहक मधुर आ मीठ नामसँ कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, प्रभुक महिमा जहन मनुख जातिक जिंदगीमे भेनाइ आरम्भ भऽ जाइत अछि तऽ हमरा लोकनि बड्ड हरखित रहैत छी, खूब प्रसन्नचित्त सेहो रहैत छी। हमर भाई बहिन, परमेश्वर मनुख जातिक एहि द्वारे सृष्टि कयनिए रहथि को हुनक गुणानुवाद करैत रहिक। मुदा हमरा सब एहि संसारमे आबि कऽ एहि सांसारिक बातमे उलझि कऽ प्रभुके बिसरा दैत छियैक। हमर भाई बहिन, आजुक दिन हमरा सब गिनतीक पोथीक 3टा अध्यायके मुख्य मुख्य बातक देखब। ओ अध्याय थिक 17, 18 आ 19। अब प्रभु परमेश्वर हारून के याजकीय अधिकारक मान्यता देबाक हेतु तैयार भऽ रहल छथि आ तथ्यक सेहो बताबयके इच्छा राखैत छथि जे ओ महायाजक छथि। ओ एहि बातक पुनरुत्थानक माध्यमसँ साबित कऽ रहल छथि। आ प्रभु मूसासँ कहलनि, इस्राएलीसँ कथा कऽ कऽ पूर्वजक धारणाक अनुकूल हुनका पूर्वजक घरानाक लग एक एक छड़ी लिअ, ओहि 12 छड़ीक ऊपर हुनक प्रधानक नाम लिख लिअ। लेवीक छड़ी पर हारूनक नाम लिखब, किएक तऽ इस्राएलीक पूर्वजक घरानाक प्रत्येक पुरुष एक एकटा छड़ी होइत। ओहि छड़ीक सबके मिलाप वाला तंबू में साक्षी पात्रक आगाँ, जहाँ हम अहाँसँ मिलैत रहैत छी, राखि देब। जाहि पुरुषक हम चुनब तकर छड़ी में फूल खिल उठतैक, आर इसराइली जे अहाँक ऊपर बुदबुदाबैत छथि ओहि बुदबुदौनाइ बंद कऽ देतैक। एहिठाम देखैत छी कि पिता परमेश्वर बता रहल छथि कि इजरायली सब जे अहाँक ऊपर बुदबुदाबैत छथि ओ बुदबुदौनाइ बंद कऽ देथिन। एहि बातक अहाँ 1 पदसँ लऽ कऽ 5 पदमे देख सकैत छी। इसराइली लोक हारूनक विरुद्धमे बुदबुदौनाइ आरम्भ कयने रहथि, किएक तऽ हारूने मात्र एहन एकटा मनुख रहथि ओहि कालमे जिनका प्रभु परमेश्वर महायाजकक रूपमे नियुक्त कयने छलाह। ओ परमेश्वरक वचन सुनाबैत रहथि, परमेश्वरक आज्ञाके बताबैत रहथि। ई देख कऽ इसराइली लोकके नीक नहि लागैत रहनि जे हमरा सभक प्रभुक सन्मुख लऽ जा सकैत छथि। एहि तरह कहल जा सकैत छै जे हारूनक विरुद्धमे ओ सब खुलि कऽ आबि गेल छलाह। तहन एहि बातक मूसा इसराइली लोकक बाजलनि और हुनक सब प्रधान लोकक हुनका अपना अपना लेल अपन अपन पूर्वजक घरानाक अनुसार एक एकटा छड़ी मूसाके देलनि। मूसा ओहि छड़ीके मिलापवला तम्बूमे जतऽ परमेश्वर आज्ञा देने रहथिन ओतऽ लऽ जाकऽ राखि देलखिन। हमर पिता परमेश्वर आजुक दिन अहाँ सबसँ एहि बातक विषयमे बता रहल छथि जे 12 गोत्रक प्रभु परमेश्वर एहि बातक ज्ञान दियाबऽ चाहैत छथि जे अहाँ सब ई नहि बिसराउ कि अहाँ सबक अस्तित्व किछु नहि अछि जँ प्रभु अहाँक लग नहि छथि। हमर भाई बहिन, हमरो सभक एहि बातक बुझनाइ बड जरूरी थिक जे प्रभुक बिनु हमरो सभक अस्तित्व किछु नहि अछि। प्रभुक सन्मुख राखि देलखिन, एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। अब प्रभु हुनक याजकीय अधिकारक मान्यता दऽ रहल छथि, किएक तऽ प्रभु 12 गोत्रक न्याय करऽ पर छथि, किएक तऽ ओहिठाम 12 गोत्रक छड़ी छल। एहि छड़ीके निर्जन प्रदेशक जंगलसँ आनल गेल छलैक। पद 8 जँ अहाँ देखबै तऽ एहि महत्वपूर्ण बातक अहाँ बुझि सकैत छी। आ दोसर दिन मूसा साक्षी पात्रक तंबू में गेलाह। ओ देख लेलथि जे हारूनक छड़ी जे लेवीक घरानाक छल ओहि पर फूल फूटि पड़लैक, अर्थात ओहि पर फूल लागि गेल अछि, ओहि पर खाली फूले फूल रहैक। और आर फलक बैठाम सेहो हमरा लोकन लागल देखैत छी। हमर भाई बहिन, पिता परमेश्वर एहि छड़ीक ऊपर जे फूल आ फलक लगा कऽ देखाबैत छथि कि यैह हमर याचक छथि जे वंशक हम एहिठाम उठा रहल छी। एहिठाम प्रभु बड स्पष्ट रीतिसँ हारूनके याजकीय अधिकारक मान्यता दऽ रहल छथिन। एहिठाम अहाँ क्रमबद्ध रूपे अपन जिनगीके सेहो देख रहल छी। हमरा सभक जिनगी मानि लियौ जँ सुखाड़मे आरम्भ भेल अछि आ जँ हमरा सब अपन जिनगीके डोर परमेश्वरक हाथमे दऽ देबैक तऽ हमरा सभक जिनगी सुखाड़सँ परमेश्वरके लग आबि जेतैक आ हमरा सब अपन जिनगीके खूब हरिहरीमे वा खूब इजोतमे देख सकैत छी। प्रभु यीशु मसीहक महिमा पुनरुत्थानक दिस सेहो संकेत करैत अछि। प्रभु यीशु मसीहक एहिठाम मृत्युक विषयमे सेहो सांकेतिक अछि। इब्रानियोक पोथीमे एहि बातक स्पष्टीकरण होइत अछि जे एहिठाम मृत्युके स्वीकार करबाक हेतु आयल छलाह। इब्रानियोक पोथी तकर 4 अध्याय 14 पदसँ लऽ कऽ 16 पदमे अहाँ एहि बातक दिस देख सकलहुँ हेँ। आ पुनः प्रभु मूसासँ कहलनि, हारूनक छड़ीके साक्षी पात्रक सन्मुख राखि दियौक, जाहिसँ ओ दंगा करऽवलाके विरोधमे एहिठाम निशान रहैक। आ ओतऽ राखल गेलिक, जाहिसँ और बुड़बुड़ौनाइ जे हमरा विरुद्धमे होइत अछि रोकि सकूँ, एना नहि हुएक जे ओ मरि जाइक। छड़ी हमर भाई बहिन एकटा बातक दिस आरो हमरा सभक संकेत करैत छथि। छड़ी जहन मान लियौ हमरा सब गुरुजीके हाथमे देखैत छी, जहन ओ छड़ी उठा कऽ चमकाबैत छथि तहन छात्र सब एहि बातक बुझैत छथिन कि आजुक दिन हमरा सबसँ कोनो तरहक गलती भऽ गेल अछि, तहन छड़ी लागऽवला अछि। एहि तरह प्रभु परमेश्वर एहिठाम छड़ीक दिस इशारा करैत छथि कि जँ अहाँ छड़ीसँ नहि डरायब तकर मतलब यैह भेल कि अहाँ प्रभुक आज्ञाके नहि मानि रहल छी, तहन प्रभुके मजबूरीमे छड़ी अहाँके ऊपर चलाबऽ पड़त। एहि बातक मान्यता एहिठाम सेहो हमरा लोकनि देख सकैत छी गामक दृष्टिकोणसँ। प्रभु एहिठाम बता रहल छथि कि मनुखक महिमा नहि मुदा परमेश्वरक महिमा हुएक, एहि बातक दिस हमरा लोकनि विशेष रूपे जँ ध्यान दी तऽ बड्ड नीक होइत। अब हमरा सब अध्याय 18 के किछु बातक देखब जे याचक और लेवीसँ संबंधित अछि। हमरा सब देखलहुँ हेँ जे कोरह और 250 टा लोक मूसा और हारूनक विरुद्धमे आतंक करैत छथि, मुदा हुनका सभक विरोध तऽ मुख्य रूपे प्रभु परमेश्वरक विरोधमे छनि आ तकर प्रभु एहिठाम बात कहैत छथि। आ तहन प्रभु हारूनसँ कहलनि, पवित्र स्थानक अधर्मक मार अहाँक ऊपर और अहाँक पुतक ऊपर और अहाँक पिताक ऊपर होइत। अहाँक याजकीय अधर्मक भार अहाँक पुतक ऊपर सेहो होइत। हमर भाई बहिन, हमरा सभक ऊपर जे भार प्रभु देने छथि ओहि भारक जँ हमरा सब उठा कऽ चलि रहल छी तऽ बड्ड नीक बात अछि। केओ एहि संसारमे एहन नहि छथि जिनका प्रभु भारसँ बेसी दऽ देने छथि, अर्थात हुनक शक्तिसँ बेसी हुनका भार उठाबैके आज्ञा दऽ देने छथिन। प्रभु अन्यायी नहि छथि। अहाँ जतेक तकलीफ उठा सकलहुँ हेँ ओहिसँ बेसी तकलीफ कहियो परमेश्वर अहाँके नहि देत। एहि बातक अहाँ कुरिन्थियोक पोथीमे देख सकैत छी। प्रभु लेवी लोकक बाजि रहल छथि जे अहाँ सब ओहि बातक लेल जिम्मेवार होयब जे सब ओहिठाम होइत, आ ई सबटा बात प्रभु हारूनसँ बाजि रहल छथि। लेवीक कुल अर्थात अहाँक मूल पुरुषक गोत्रवाला जे अहाँक भाय छथि हुनको सभक अपन साथ लऽ जानल करू ओ अहाँसँ मिल जेताह और अहाँक सेवा कार्य करल करतीक। मुदा साक्षी पात्रक तम्बूक सन्मुख और अहाँक पूत आवल करेक। एहिठाम पिता परमेश्वर हारूनक बता रहल छथिन कि अहाँक जे याजकीय अधिकार देवल गेल अछि तकर मान्यता हम अहाँके दऽ देलहुँ हँ। आब अहाँक काज थिक जे अपन लोकसँ जे अहाँक अधीनमे याचक सब छथि हुनकासँ काज लियौक। अर्थात एहिमे अहाँक धियापुता अपने पूत सब छथि हुनको एहि बातक विषयमे बता दियौक कि प्रभुक आज्ञाक जँ नहि मानब तऽ अहाँक संगे की भऽ जायत। जे अहाँके सौंपल गेल अछि तकरा दिस सम्पूर्ण तम्बूक रक्षा सेहो करल करब। मुदा पवित्र स्थानक पात्रक और वेदीक समीप नहि आबैक, एना नहि हुएक जे ओ सब और अहाँ मरि जाउ। एहिठाम प्रभु परमेश्वर पवित्रताक दिस इशारा करैत अछि कि जँ अहाँ अपवित्र भऽ कऽ हमर निवास स्थानमे प्रवेश करब, हमर वेदीक लग आयब, तऽ अहाँ सब मरि जायब। प्रभु परमेश्वर हमरा सभक सिखाबैत छथि कि जँ हमरा सब अपनो जिंदगीमे अपवित्र भऽ कऽ प्रभुक लग जँ जायब तऽ हमरा सभक कोनो काज सुफल नहि होइत। भऽ सकैछ उल्टे हमरा सब घाटामे पड़ि जायब। बाद हुनका सभक अधिकारक एहिठाम सेहो बताओल जा रहल अछि। आ जँ अपन अधिकारक सदुपयोग अहाँ करब तऽ ई परिणाम होइत जे एहि बातक अहाँ एहिठाम बड नीकसँ सीख कऽ प्रभुक चरणमे आबि सकलहुँ हेँ। अर्थात आज्ञा पालन आ तकर उल्लंघन दोनोके एहिठाम हमरा लोकनि देखैत छी आ दोनो बातक ऊपर जे प्रभुक संदर्भ छैक तकरा हमरा लोकनि बुझैत छी। हमर भाय बहिन, जँ हमरो सब एहि तरहक गलती अपना जिंदगीमे करैत रहब तऽ प्रभुसँ किछु पाबैके आशा नहि राखि सकैत छी। हमरा लोकनि अपन काज नहि करैत छी आ फल पाबैके आशामे प्रभुक दिस देखैत रहैत छी। आ जहन हमरा सभक फल नहि भेटैत अछि तऽ हमरा सब प्रभुके अनाप शनाप बकनाइ आरम्भ कऽ दैत छी। पवित्र वस्तुक जतेक भेंट इस्राएली प्रभुक देत ओहि सभक हम अहाँक और अहाँक बेटा बेटीके सभक दऽ रहल छी, जे सदाक हक बुझि देता, जे अहाँक और अहाँक वंशक हेतु प्रभुक लेल सर्वदाक हेतु नमक अटल वाला वाचा रहत। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर हुनका एहि बातक अधिकार दऽ रहल छथि कि अहाँ सब की करब बा अहाँक धियापुता सब की करताह बा जे केओ अहाँक अधीनमे याचक छथि तऽ हुनका सभक की काज छनि, मुदा हुनक अगुवाई अहाँ कोना करबैक। हमर भाय बहिन, जँ अहाँ घरक अगुआ छी, जँ अपन अहाँ परिवारक अगुआ छी, ती आब अहाँक ऊपर अछि कि अपन परिवारक शान्ति आ तकर समृद्धि आ तकर बढ़नाइ, ई तीनो बातक लऽ कऽ अहाँ कोना बढ़बैक। यहूसँ बेसी जरूरी अछि कि पारिवारिक जे सामंजस्यता अछि ओ कोना बनल रहत, पारिवारिक भंजनतामे अहाँ कोना सहभागी बनि सकलहुँ हेँ, एहि बातक शिक्षा सेहो प्रभु एहिठाम दऽ रहल छथिन। एहिठाम जे भार प्रयोग कयल गेल अछि तकरा विषयमे परमेश्वरक महिमा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। हमर भाय बहिन, 19 पदमे प्रभु परमेश्वर अर्थात प्रभु यीशु मसीह हमरा सभक सिखा रहल छथि कि हमरा सब कोना अपन आत्मिक जिंदगीमे आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। ई बात विशेष रूपे कलीसियाक लेल अछि कि जे केओ याचक छथि, जे याजकीय अगुवाई दऽ रहल छथि, हुनक काज छनि कि हुनका अधीनमे जतेक याचक सब छथि ओ कोना कऽ हुनका आगाँ लऽ जा रहल छथिन, अर्थात परमेश्वरक वचनमे हुनका कोना कऽ ओ सब मजबूत कऽ रहल छथि। अहाँ लेवीसँ बाजियौक, जहिया जहिया अहाँ इस्राएलीक हाथ सँ दशमांशक लेब, जकरा प्रभु अहाँक निज भाग बाजि कऽ दिलाबैत अछि, तहन ओहिमे सँ प्रभुक लेल एक उठावक भेंट मानि कऽ दशमांशक दशमांश देब। एहिठाम याचकोके दशमांश देबाक अधिकार छनि, बा एना कहियो हुनको दशमांश देबाक छनि, एहिठाम एहि बातक अभिव्यक्ति कयल गेल छै। अर्थात दशमांश की थिक तकरा हम अहाँके बता दैत छी, एक बेर आओर बतेने छलहुँ। दशमांश भेल अपन कमाई के 10वां हिस्सा। मान लियौ जँ अहाँ 100 टका रोज कमाबै छी तऽ ओहिमे 10 टका प्रभुके देबाक अछि, हुनका लेल निकालि कऽ रखबाक अछि। यह भेल दशमांश अर्थात 10वां हिस्सा। अर्थात प्रभु परमेश्वर याचक के सेहो कहलखिन कि अहूँ सभक दशमांश देबाक अछि, अहाँ ई नहि बुझब कि अहाँके नहि देबाक अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी परमेश्वरक न्याय। प्रभु सभक संग न्याय करैत छथि, ओ किएक नहि याचके रहथि बा महायाचक रहथि। एहिठाम हारून के देखैत छी जे ओ महायाचक छथि, एहिके बादो हुनका ई बात करबाक रहनि। एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी। तहन आगाँ बढ़ी आर देखी जे आगूके अध्यायमे की बतायल गेल छैक। अब हमरा सब अध्याय 19 किछु महत्वपूर्ण बातक सीखब और जानब। अब हमरा सब बड़ रुचिकर समर्पणक अध्यायमे आबि गेल छी। एहि समर्पणक अध्यायक महाअध्याय कहल जाइत अछि, मुदा ई बड़ विचित्र सेहो अछि। सबसँ पहिने जे ठाम संदर्भ उठैत अछि ओ थिक शुद्धिकरण। प्रभु चाहैत छथि कि जे केओ हुनका शरणमे छथि हुनक शुद्धिकरण भेल छनि कि नहि, अर्थात ओ मनुख शुद्ध छथि कि नहि तकर जाननाइ। प्रभु मूसा और हारून से कहलनि, व्यवस्थाक जाय विधिक आज्ञाके प्रभु दऽ रहल छथि ओ सब ई अछि, तकरा अहाँ देखियौ। जँ अहाँ परमेश्वरक पूत थिकहुँ हैं ते बातक खूब ध्यान दऽ कऽ सीखी आ पढ़ी। अहाँ इसराइली से बाजियौक, हमरा लग एकटा लाल रंगक निर्दोख पशुक लऽ आनू जकरामे कोनो प्रकारक दोख नहि रहैक आ जकरा ऊपर जुआ कहियो नहि राखल गेल होइक। एहि बातक अहाँ एहि पोथीके 1 आ 2 पदमे देख सकैत छी, अर्थात 19 अध्यायके 1 आ 2 पदमे। यह पहिल बेर भऽ रहल अछि जहन मादा पशुक बलिदान चढ़ावल जा रहल अछि। एहिठाम परमेश्वर मादा पशुक प्रति प्रेम देखाइ पड़ैत अछि, अर्थात यह भेल प्रभु समस्त प्राणीसँ प्रेम राखैत छथि, तकरो हमरा लोकनि एहि संदर्भमे देख रहल छी। एहि वेदनाक विषयमे जे प्रभु एहिठाम बलिदानक हितसँ बता रहल छथि बा एना कहियो कि बलिदानक माध्यमसँ बता रहल छथि, ओ थिक कि पिता परमेश्वर चाहैत छथि कि मनुख जाति परमेश्वरक शरणमे आबि कऽ आ हुनके लग बनल रहैक, किएक तऽ सम्पूर्ण सृष्टिके सृष्टिकर्ता वएह छथि आ हुनका बिनु कोनो बातक सृजन नहि भेल छैक। एहि बातक अहाँ यूहन्नाक पोथी तकर पहिल अध्याय आ तकर 4 पदमे देख सकैत छी। अहाँ पद 7 और 8 जँ अहाँ देखबै तहन और एहि संदर्भ खूब नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। तहन ओ अपन सबटा वस्तुके धोएक आ स्नान करैक, तकरा बाद ओ छावनीमे तऽ आबि सकैत अछि, मुदा साँझ धरि अशुद्ध रहताह। आ जे मनुख तकरा जराबैक ओ अपन वस्त्रक धोइ कऽ और स्नान करैक और साँझ धरि अशुद्ध बनल रहैक। एहि बातक अहाँ 7 8 पदमे देख रहल छी। मुदा आब प्रश्न उठि रहल अछि जे एहि बातक तात्पर्य की रहैक जे प्रभु यीशु मसीह अखन अपन पिताक लग चलि गेल छथि, अखन ओ एहिठाम नहि छथि। हमर भाई बहिन, हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहक जँ जिंदगीके देखबै जेना हमरा लोकनि देख रहल छी, तऽ प्रभु यीशु मसीहक जिंदगीमे एकटा बात बड महत्वपूर्ण रहनि। ओ कहैत रहथि कि अखन पिताक काल नहि आयल अछि, अर्थात अखन हमर समय नहि आयल अछि, अखन हमरा केओ नहि पकड़ि सकैत अछि। एहि बातक एहिठाम सेहो बतायल गेल अछि। अशुद्ध मनुखक लेल जराइत पाप बलिक राखमे सँ किछु राख लऽ कऽ पात्रमे धरब आ तकरा बाद तकरा ऊपर सोताक पानि डालल जाइक। एहिठाम जे सोताक पानि संदर्भ आयल अछि, ई सोता हमर प्रभु यीशु मसीह छथि, अर्थात समस्त समस्याक निदान प्रभु यीशु मसीहक लग छनि। ई अहाँक जिंदगीमे कोनाक कारगर होइत तकरा अहाँ अपना दिससँ कऽ सकैत छी, ओ थिक अहाँ हुनका ऊपर विश्वास आनी। जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके ऊपर विश्वास आनि रहल छी तहन अहाँके जिंदगीमे ई सोताके पानि आबि सकै छै। तहन कोनो शुद्ध मनुख जूफा लऽ कऽ ओहि जलमे सँ डुबा कऽ जलक ओहि डेरा पर और जतेक पात्र आ मनुख ओहिमे रहैत हुनका ऊपर छीटेक और हाड़क मारल बा अपन मृत्युसँ मुअल बा कब्रक स्पर्श करबाक पर छीट सेहो दैक। ओ शुद्ध मनुख तेसर दिन और सातम दिन आर अशुद्ध मनुखक ऊपर छीटैक आ सातम रोज ओ तकरा पापसँ छोड़ा कऽ तकरा पावन करैक। तहन ओ अपन वस्त्रक धोइ कऽ आर जलसँ स्नान कऽ कऽ साँझ कऽ शुद्ध ठहरैक। ई बात एहिठाम बतायल गेल छैक 17हम पदसँ लऽ कऽ 19म पदमे। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, परमेश्वरक वचन मनुख जाति के जिंदगी के समस्त संदर्भ सँ जुड़ल अछि। जिंदगी के एहन कोनो संदर्भ नहि थिक, एहन कोनो प्रभाग वा प्रकोष्ठ नहि थिक जकरा प्रभु स्पर्श नहि कयने छथि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, की अहाँ एहि बातक खूब नीकसँ बुझि रहल छी? समस्त प्रजातिक लेल ई बात अछि, कोनो विशेष जाति वा कोनो विशेष देशक लेल नहि। ओ समस्त मनुख जातिके एहि बातक शिक्षा देबाक लेल एहिठाम उपस्थित भऽ रहल छथि। ई बड्ड विचित्र तरहक शुद्धिकरणक बात बता रहल छथि आर तकरामे एहि बातक बुझल सेहो जा सकैछ। एहिठाम प्रभु यीशु मसीहक स्वर्गारोहणक बाद पिताक लग घुरि कऽ गेनाइ सेहो दर्शायल गेल छैक। हमर प्रभु यीशु मसीह स्वर्गारोहणक बाद अपन पिताक लग जा कऽ दहिना दिस बैसल छथि। एहि बातक विश्वास पवित्र पोथी बाइबिल बता रहल अछि। जे केओ विश्वासक आँखिसँ एहि पदके देखताह हुनका एहि बातक ऊपर विश्वास भऽ जेतनि कि प्रभु यीशु मसीह अपन पिताक दहिना कातमे जाकऽ बैसल छथि। पहिल यूहन्ना 1 अध्यायक 9 पदमे एहि तरहे बतायल गेल छैक, जँ हम अपन पापक मानि लेब तहन ओ हमर पापक क्षमा करबामे आर क्षमा सब प्रकारक संदर्भमे शुद्ध करबामे विश्वासयोग्य और धर्मी छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीहक ओहि संदर्भके बतायल गेल छैक जाहि संदर्भक हमरा लोकनि अखन एहि 19म अध्यायमे देख रहल छी। 9म पद एहि बातक अभिव्यक्ति अछि कि प्रभु यीशु मसीह हमरा सबके समस्त तरहक पापसँ उबरा कऽ आनि सकैत छथि, अर्थात ओ पापक क्षमा करबामे खूब स्पष्ट रूपे योग्य छथि। ओ सब प्रकारक अधर्मसँ शुद्ध करबामे विश्वासयोग्य आ धर्मी छथि। एहि बातक सेहो एहिठाम बड स्पष्ट रीतिसँ बतायल गेल छैक। एहि संदर्भक हमरा लोकनि अखन 19म अध्यायमे देख रहल छी गिनतीक पोथीमे, मुदा यूहन्नाक पोथीमे एहि बातक हमरा लोकनि 1 अध्यायके 9म पदमे देखैत छी, अर्थात पहिल यूहन्ना 1 अध्यायके 9म पद। स्मरण राखब, पहिल यूहन्ना 1 अध्यायके 9म पद। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, परमेश्वरक नेह की अहाँक लेल अछि, यहू बातक अहाँ एहिठाम देख रहल छी, अर्थात प्रभुक नेह अहींक लेल अछि, अहींक मात्र अहींक लेल अछि। एहि बातक ऊपर अहाँ विश्वास करू। जँ अहाँ विश्वास करब तऽ पायब, आ जँ नहि करब तऽ कोना कऽ पायब। ई बात तऽ अहाँक ऊपर अछि कि अहाँ कतेक हुनका ऊपर विश्वास कऽ रहल छी। मुदा जँ हम कहब जे हम पाप नहि कयलहुँ हँ तऽ हम हुनका झूठ ठहराबैत छियनि आओर हुनक वचनक नहि मानैत छियनि। एहि बातक अहाँ 10म पदमे पहिल यूहन्नाक पोथीमे देख सकैत छी। आब आजुक अध्ययन हमरा अहाँ एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।